दुर्गा पूजामे बलि प्रदान पर हमर विचार। तऽ दुर्गा पूजामे बलि प्रदान कोनो गाममे होइए, कोनो गाममे नहि होइए। ई ग्रामीणके विचारके बात छियै जे ओसभ जखन शुरुआत करै छथि तऽ केना शुरुआत करतथि। लेकिन एकटा बात तऽ मानल छै जे बलि प्रदान शुरुआतसँ आबि रहल छै, अपना सबके सनातनसँ आबि रहल छै। ताहि दुआरे हम विरोध नहि कऽ रहल छी, लेकिन हम जे देखने छी से अपना सबके समक्ष हम अपन बात राखि रहल छी। जेना हमर नैहर पट्टी टोल भऽ गेल तऽ ओहिठाम बलि प्रदान नहि होइ छै। ओहिठाम माँके बलि छागरके बदलामे से कुम्हरके बलि पड़ै छै। आ जस्ट बगलेमे कोठिया अछि, मतलब मिलले दुनू गाँव अछि, आ जस्ट कोठिया अछि तऽ कोठियामे फेर बलि प्रदान पड़ै छै। तऽ ई हमरा इएह लगैए, जखन केओ शुरुआत करै छथिन तऽ अपन विधि व्यवस्था सेट करै छथिन जे हँ, हमसभ देबनि आ कि नहि देबनि। तऽ हमसभ नैहरमे बलि प्रदान कहियो नहि देखलहुँ जे माँके सप्तमीके रातिमे निशा पूजामे जखन ओ होइ छनि विधि, छागरके अथी कयल जाइ छनि जे हुनका अगिला दिन पड़तनि कि तखनो पड़ै छनि। हम नहि, आइ तक हम नहि देखने छी, कियाकि हमरा ओ बहुत अथी लागैए, तऽ हम देखनेहो नहि छी आइ तक बलि प्रदान। तऽ ओहिके एवजमे मिठाइ आओर कुम्हरके बलि पड़ै छनि हमरा नैहरमे। आओर से बहुत जगह बलि प्रदान होइ छनि, एकर हम विरोध नहि कऽ रहल छी, लेकिन हमरा सबके एहन सिखायल गेल अछि कि एहन बतायल गेल अछि जे हँ।